क्यों मिथिलावासी अहाँ सबके प्रणाम अछि। फेर से आबि गेलहुँ नया टॉपिक के साथ। तऽ गाइज अखन हम घरे पर छी और चलू घर लगा के, और ठंड तऽ काफी बढ़ल जाइए और अखन और ठंड हैत, कियाकि देख रहल छी अखन तक हम जैकेट पहनने छी और मौसम तऽ बड़ नीक अछि अखन, और धूप देख रहल छी, रौदा भी अछि अखन कनि मनि थोड़ा बहुत। और नया छी तऽ हमर चैनल को सब्सक्राइब करू, अहाँ सब सपोर्ट करियौ, प्यार दुलार दैत रहियौ एहि दुआरे। और अखन एहि रौदमे हम अखन छी, घूमै फिरै छी और चलू ब्रश कऽ रहल छी कनि, एहिके बाद खाना नहि खेलहुँ हम अखन तक और ब्रश करब। देखियौ देखियौ हाल की भेल छै, छी सौंसे कौआ सब हेग हेग के नाश कऽ दै छै। भोज छलै, जवाज छलै एतऽ, एहि दुआरे ओ बुढ़िया मरि गेल छलै और भोज तऽ खतम भऽ गेल परसुए। और आइ हम भऽ सकैए गाम जायब, और गाम गेला गेला बहुत दिन से भऽ गेल, एहि दुआरे जा रहल छी गाम कनी देरमे 12-1 बजे 7 तारीखमे। तऽ चलू कनि ब्रश। हम जा रहल छी अखन और मोहना पर। आइ नहि जा पबब गाम, और आइ बहुत साइड अछि बड़का, और एहि दुआरे जाइ छी साइड पर। और एतऽ हमर देख सकै छी तार सब लागल अछि, देखै छी तार सब अछि, वाल के तार और कैमरा के तार सब अछि और स्टैंड अछि। और हम बैग लऽ लेने छी, अखन जा रहल छी मोहना पर और गाड़ी के इंतजार कऽ रहल छी, गाड़ी मिल नहि रहल यऽ एहि दुआरे। चलू अहाँ सब ब्लॉग में बनल रहिए, हम पहुँचे छी मोहना पर। गाइस हम बैठ रहल छी और टेम्पुल में और जा रहल छी अखन भदवार से किलोमीटर आयल छी और मोहना पर जा रहल छी अखन। चलू मिले छी मोहना पर। गाइस हम आबि गेलहुँ, एन एच पर छी अखन और जा रहल छी। और अनुका नजारा देख सकै छियै कि गाड़ी सब बहुत चलि रहल छै अखन। और चलै छी आगे। और अखन फिलहाल कन्हौली हम पहुँच गेल छी अहाँ सबके बीच। और चलू चलै छी और एन एच के नजारा अहाँके देखायब, ताहि दुआरे देख सकै छियै हम हाथमे बहुत किछु सामान सब अछि। और एहि दुआरे तऽ बहुत टेम्पुलो सब अछि और देख सकै कि नजारा। हाँ, और एहिके एन एच पर बहुत भीड़ चलि रहल अछि और हमहूँ आबि गेल छी अखन और चलै छी, कियाकि एगो टेम्पू मिस भऽ गेल एहि दुआरे। चलू तऽ हम बैठ रहलहुँ और जा रहल छी अखन। और एहि दुआरे मोहना पर पेट्रोल पंप लग तरीक जायत तऽ टेम्पू नजारा। तऽ गाइज बहुत परिश्रम करऽ पड़ैए अखन और पैदल जाइ छी एतऽसँ, और कियाकि सर्विस छलै और एहि दुआरे तऽ चलू चलै छी। आब कनिए दूर रहि गेल आओर हमरा तऽ पतो नहि अछि से कतऽ छै। आओर एगो मोटो ब्लॉगके देखलहुँ राइडरके, ओ तऽ हमर सपना बहुत दिनके यऽ गाइस, ओ सपना हमर कहिया पूरा हैत। आओर काज भी एखन कऽ रहल छी, एहि दुआरे अपन जर्नी शुरू कऽ रहल छी हम कनि मनि छोट छोट, आओर एहि वीडियो चलिते रहतै। आओर हमर एगो नया चैनल छै, नया नहि छै पुरान छै, रवीन रेड्डी, ओहिपर हम मोटो ब्लॉग बनायब अबैवला समयमे। अहाँ सब सपोर्ट देबै आओर प्यार देबै। आओर अखन जा रहल छी, किएकि देखियौ ई सब तऽ उल्टो आबि जाइए लम्बा सब एन एच पर, आओर डर अछि अखन। आओर ई सिखै लए मिलैए कि जिन्दगीमे रहल जाइ छै आओर करियौ, परिश्रम करियौ, सफल भगवान ऊपरवला देता। आओर एहि दुआरे हमहूँ अपना मन लागल छी काम धन्धामे, आओर कामो कऽ रहल छी आओर ऊपरसँ पढ़ाइयो कऽ रहल छी, सब किछु कऽ रहल छी। आओर एहि दुःख दुःख एहि दुःख आओर सुखके साथ लऽ के चलि रहल छी, एहि दुआरे। तऽ चलू, आओर फाइनली आबि गेलै, एतहिसँ अछि आओर नीचाँ जायब मोहनेपर से पंडालोके नजारा मिलत अहाँके देखैके। देख सकै छियै कते गाड़ी घोड़ा जा रहल अछि। आओर अनुका नजारा देखियौ, ब्रिज आबि गेल मोहना। आओर लाइट हम आबि गेलहुँ, नीचाँ उतरि गेलहुँ आओर लाइटरीके नजारा देख सकै छियै लागि गेल। आओर ई कतऽ तक गेल यऽ आगे पताओ नहि अछि अखन। आओर चलू चलै छी, लाइटिंग सब तऽ शुरू भऽ गेल आओर एहि दुआरे। आओर मनीषो आबि रहल अछि हमर पार्टनर। आओर चलू चलै छी अखन। आओर लाइटिंग सब तऽ बहुत बढ़िआँ हेतै लागल। आओर आइ शादी सेहो अछि, ताहि दुआरे हम वाल आओर क्रेन चलायब। आओर देखियौ शुरू भऽ गेल अछि कि लाइट सब लागि गेल अछि। आओर देखियौ लाइटरीके, आओर ई रातिमे आओर बढ़िआँ नजारा अहाँके देखै लए मिलत। देखै छियै लाइट सब लागि गेल अछि। आओर चलू चलै छी, आबि गेलहुँ अहाँके। आओर देख रहल छियै लगा रहल अछि अपन। आओर एतऽ पंडाल सब तऽ लगैए तैयार भऽ गेल अखन। आओर फिलहाल चलू चले ही नजारा देख सकै छी गाइस कि फूलके बहुत नीक लागि रहल अछि अखन। आओर देखियौ नजारा अहाँके एंट्री गेट भऽ गेल ई, आओर बहुत नीक लागि रहल अछि। देख सकै छी हमहूँ आबि गेल छी आओर चलै छी अन्दरमे, काज भऽ रहल छै आओर बहुत नीक लागि रहल अछि अखन। आओर अनुका नजारा अहाँके देखबै छी, देख सकै छी कि सेटअप भऽ रहल अछि अखन। आओर बहुत नीक सेटअप अछि। देखियौ नया नया ई सब आयल। और हीरामती टेंट हॉल अभी। और ई सब बनि के आयल हन, देख सकै छियै। तो दोस्तों देख सकते हैं कि लाग गेल और अनार भऽ गेल, देख सकै छी अनार सब कुछ लागि गेल यऽ। और हम सब क्रेनो सब लगा लेने छी अखन, देख सकै छी क्रेन सब सेहो लागि गेल अछि। और ओना टीवी में सेहो चलि रहल अछि। और एना देख रहल छियै और लाइटिंग अहाँके देखा दै छै कि बहुत नीक लागि रहल अछि अखन देखैमे। और अनु देख रहल छी लाइटिंग लागि गेल अछि और अनु लागि गेल अछि। और चलू बहुत किछु लागल अछि अखन और एहि दुआरे चलै छी। तऽ गाइस देख रहल छी कि बेटी के गायक सब अछि अखन और इफेक्ट बड़ नीक चलि रहल यऽ ये कोरोना के मोहतारी में बहुत रास यहाँ से भारत सब सिस्टम लागल अछि। कई के लिए ट्रेन वाल और बरियाती सब सेहो आबि गेल अछि। जी के संगत में देख सकै छी उनका बरियाती के बहुत रास नजारा मिथिलावासी देलखिन हैं मंच पर परफॉर्म के बराती के नजारा देख सकै छी और लक्ष्मी जी के एहि दुआरे लक्ष्मी जी से आग्रह टाइम करबै तऽ बहुत भऽ अपने गेल। मंच पर अबियौ 9:30 भऽ गेल प्रथम और तक में अखन दूटा देख तीनटा सकै अपन छी पति राखू कि पाग एक बार बान्हि हम बान्हि के आबि रहल अपन अछि अपन सुपरिवार मिथिला के के रीति आमंत्रित रिवाज। करबै। आउ लक्ष्मी जी। देख सकै छी पाग पहिन के आबि गेल यऽ और एगो चादर कहि सकै या गमछा ओ ओ देलक और सब आबि गेल अछि और जोरदार ताली।